भगवान कृष्ण उद्धव जी के की कहलखिन कि हम ओहि मनुष्य से सबसे ज्यादा प्रसन्न होइ छियै, खुश होइ छियै जे सत्संग करै छथि। तऽ सत्संग के सही अर्थ की छै? एक बेर जोर से कहियौ राधे राधे। सत्संग के अर्थ छै सत्य। संस्कृत में जिनका सत्य कहल गेलै हन, और संग, सत्य के जे संग करै छथिन हुनके सत्संग कहल गेलै हन। सत्य के जे संग करबै तऽ हुनका सत्संग कहल गेलै हन। भारतीय दर्शन में अपना सबके मैथिली में मैथिली में कहल गेलै हन कि संगति, तोहर संगत केहन छौ, कहल गेलै ने संगति। ई संगति जे छै वएह जीवन तो भक्त बना दै छै, और इएह सत्संगत से छै, इएह संगति जे छै से चोर उचक्का बना दै छै। तऽ सत अहाँके जेहन संगति रहत ओहन बनबै। डॉक्टर वाले बनेवला संगतिसँ अहाँ संगत रखबै तऽ डॉक्टर बनबै। देखैत हेबै शहरमे गाँवो सबमे कि जाहि घरमे एकटा डॉक्टर बनि जाइ छथिन तऽ ओहि घरमे तऽ दूगो तीन गो डॉक्टर बनिए जाइ छथिन। किया तऽ सत्संग वएह रहै छै ने, संगत वएह रहै छै। तऽ सत्संग किनका संगे हेबाक चाही? परम सत्यके संगति हेबाक चाही। परम सत्य केहन? जे साधु महात्मा के वचन मुंह से निकले छनि, शब्द निकले छनि, साधु महात्मा के संगत हेबाक चाही। क्या तऽ हमरा अहाँके जीवन में डॉक्टर इंजीनियर बने के लेल नहीं भगवान भेजलखिन हन, हमरा अहाँके भक्ति करे के लेल भेजलखिन हन कि भक्ति जते मंत्र जाप करबै, कीर्तन करबै तऽ स्वर्ग से वैकुंठ, वैकुंठ से साकेत धाम, गोलोक धाम पहुँचबै जरूरी छै। ताहि दुआरे कहलखिन जो एक बेर मौका देलियौ मनुष्य रूपमे जन्म लऽ ले, ओहि मनुष्य रूपमे यदि ब्राह्मण भऽ गेलहुँ, ब्राह्मणमे अवतार भऽ गेल तऽ भगवानके भक्ति से अहाँ आओर किछु नजदीक भऽ गेलहुँ। भगवानके भक्ति से नजदीक भऽ गेल छी अहाँ, बहुत कनिए दूरी अछि यदि अहाँ ब्राह्मणमे आबि गेलहुँ तऽ। हना तऽ कोनो वर्णमे रहू, कोनो जातिमे रहू, भगवानके चौबीसो घंटा मनन चिंतन करैत रहू। और नहीं यदि अहाँ ब्राह्मण को इसमें जन्म लेलहुँ, अहाँके सही समय पर योगो पवित्र भेल हन, उपनयन भेल हन, त्रिकाल संध्या करै छी, संध्या वंदन करै छी, तऽ भगवान तऽ अपना शरण में अहाँके लबेटा करता। और किनकर संगति? साधु महात्मा के संगति भऽ गेल, परम सत्य संगति। वएहटा परम सत्य बतेता, वएहटा जीवन के द्वार बतेता, वएहटा जीवन के सत्य बतेता। गृहस्थ मानव जीवन में जाओ अहाँ, ए कमाना, धिया पुता चलेनाइ छौ, पढ़ेनाइ छौ, गृहस्थी केनाइ छौ ने, घर घर चलेनाइ छौ, जो कमा गो कतऽ लागि जाए मंदिर जाइ छौ भर साँझ, से नहीं बात चाही। साधु कहता तो भैया कमैयो बाद में भजन करू, भजन कीर्तन भजन करू, सत्य क संगति करू। दोसर गुरु के संगति। गुरु जे छथिन, गुरु के संगति भेनाइ बहुत जरूरी छै। यदि गुरु संगे दीक्षा लऽ कऽ किछु दिन गुरु के पास रहबै तऽ अहाँके गुरु बतेता कन्ना चंदन करी, कन्ना माला पहिरी, कन्ना बाजी, सब किछु गुरु बतेता। तऽ गुरु से संगति। लेकिन हम अहाँ तऽ वृंदावन धाम, अयोध्या धाम जाइ छियै दू दिनके लेल, 4 दिनके लेल, चटसँ गेलियै आ मन्दिरमे दर्शन केनाइ सबसँ पैघ बुझै छियै। अपन गुरुके पास बैसनाइ पैघ नहि बुझै छियै। कोनो साधु संग सत्संग केनाइ पैघ नहि बुझै छियै। लेकिन अहाँ कान खोलि के सुनि लिअ, वृन्दावन छथिन, अयोध्या धाम छथिन, या मथुरा धाम छथिन, या द्वारका धाम छथिन, कतहु भी जाइ छियै तऽ मंदिर में दर्शन करै से कई गुना फल छै कि एकरा साधु संगे सत्संग करियौ, गुरु संगे सत्संग करियौ। एकटा विद्यार्थी छै, दरभंगा रहै लए पढ़ै लए गेलखिन हन। ओ यदि अपन सीनियरसँ, जेना ओ 10वींमे छथिन तऽ 11वीं वलासँ 12वीं वलासँ गप करथिन, संगति रखथिन, तऽ की हेथिन? आगे बढ़थिन, कनि जल्दीसँ सीखथिन। आ ओ यदि 5वीं वलासँ संगति रखथिन तऽ की हेथिन? भोर साँझ हुनके टा समझेथिन, हुनका की हेतनि? बाबू हम तऽ बड़ होशियार होइ छै ने। ताहि दुआरे कखनो भी तीर्थ स्थान जाय, साधु संगति करी, गुरु संगति करी, गुरुके आश्रममे जे भी साधु सेवा छनि सेवा करी। तेसर की छै? तेसर संगति, जखन कोनो भी व्यक्ति एकटा सभा छै, ओहि सभामे केओ भी व्यक्ति परम सत्यके कथा कऽ रहल छथिन, परम सत्यके चर्चा भऽ रहल छै, तऽ ओहिठुना जाके कान खोलि कऽ बैसबाक चाही, अपन बुद्धिके प्रवेश, बुद्धिके अन्दर प्रवेश करेबाक चाही। चाही ई सभापति जे छथिन की कहलखिन। ताहि दुआरे परम सत्य, साधुके संगति, गुरुके संगति, और जे नीक वचन बाजै छथिन हुनकर संगति भेनाइ जरूरी छथिन। ओहि सत्संग से की होइ छै? सत्संग से होइ छै अहाँके सत्यके संग हैत, ताहि दुआरे सत्संग भेलै। जते भी आदमी छियै एहिठुना एतुका सत्संगमे सब भगवान से जुड़ल छियै। केओ रामा छथिन, केओ कृष्णा छथिन, केओ गोरिया छथिन, छै ने? सब केओ भगवान से जुड़ल छियै। कनि ने कनि भगवान दिलमे जरूर छनि, बुद्धिमे जरूर बैसल छथि। ताहि दुआरे हम अहाँ एहिठुना कथा कऽ लेलियै, सत्संग कऽ रहल छियै, भगवानके चर्चा सुनि रहल छियै। ताहि दुआरे हर जगह सत्संगमे जाय, और सत्संगे से अहाँके ज्ञान हैत, और जामे तक ज्ञान नहि हैत तामे तक अहाँके वैराग्य नहि हैत, और जामे तक वैराग्य नहि हैत तामे तक भगवानमे मनन चिंतन नहि बढ़त। वैराग्य मतलब अज्ञानता के दूर कऽ देनाइ। जे भी अज्ञानता छै ने ओकरा दूर कऽ देनाइ, साइड कऽ देनाइ। केहन अज्ञानता? तऽ सबसँ पैघ अज्ञानता छै संसारमे कि हमर छी, ई हमर छी, हमर बेटा, हमर पति, हमर पुत्र, हमर पिता। अरे भैया, ई संसारमे कियो नहि छी अपन, सिर्फ और सिर्फ भगवान परम पिता परमेश्वर श्री राधा माधव ओएह टा अपन छथिन। लेकिन एहिके मतलब की अपन कर्म छोड़ि देबै? भगवाने भेजलखिन ओ संतान जे छै भगवान कृष्ण के रूप में हुनका समझियौ कि पुत्र जे छथि भगवान के रूप में छथि, ओ पिता जे छथि भगवान के रूप में छथि, ओ पति जे छथि भगवान के रूप में छथि, केओ दोसर नहि छथिन। और जखन अहाँके बुद्धि में हर एक तरफ हर एक जीव जंतु में अहाँके भगवान नजर आबि जेता तऽ अहाँके ककरो से किनको से नफरत हैत नहीं हैत। अहाँ संगे कतबो अनुचित करथिन तऽ नफरत हैत नहि हैत, क्या तऽ अहाँके बुद्धिमे छै ई तऽ साक्षात भगवानके अंश छथिन, तऽ हिनकासँ हम नफरत केना करी? नहि करब, नफरत नहि करब। हम अहाँ जेना सिमरिया से एलियै, वृन्दावन से एलियै, अयोध्या धाम से एलियै, 10 दिन 15 दिन रहलियै, एक दिन 2 दिनमे गेलियै एलियै, तखन तऽ फेर वएह भऽ गेलै, वएह 10 बजे उठनाइ आओर 12 बजे नहेनाइ आ 4 बजे खाना खेनाइ। जखन हम अहाँ एक एक महीना सिमरिया जाइ छियै, वृन्दावन जाइ छियै, अयोध्या जाइ छियै, एक एक महीना रहै छियै, मास करै छियै, तऽ देखबै अहाँके अन्दरमे की होइत हैत से। जखन अहाँ ओतऽसँ आबैत हेबै ने, तऽ अखन गाँवोमे अपन अपना घरोपर सुबह 4 बजे नहायके कोशिश करैत हेबै। एकटा आदत भऽ जाइ छै, किया तऽ ओहिठुना सत्संग सही भेलै, साधुके सत्संग भेलै, आ फेर गाँवमे रहऽ लगबै, धीरे धीरे गाँवके संगति हेतै ने, गाँवके संगति हेतै। ताहि दुआरे एकटा उमर भेलाके बाद भगवानक स्थान जाउ, कोनो भी भगवानक धाम। मिथिला धाम जे अपन छथिन सेहो बहुत पैघ छथिन, इहो मिथिला धाम कहै छथिन। 4टा धाम छथिन, वृंदावन धाम, अयोध्या धाम, द्वारका धाम, वृंदावन मथुरा एके धाम एके मानि गेलखिन, आ मिथिला धाम, हिनको बहुत महत्व छनि। लेकिन हमरा अहाँके, हम अहाँ की केने छी, महत्व नहि देने छी। हम अहाँ 12 बजे नहेनाइ, 4 बजे खेनाइ केने छी। धाम के महत्व छै कि ब्रह्म मुहूर्त में उठनाइ, सुबह 3 बजे, सुबह 4 बजे, सूर्य भगवान उगै से पहले सूर्य भगवान के जल देनाइ, सुबह 5 बजे मंगला आरती केनाइ, भगवान के जगा के पहले आरती केनाइ, फिर किछु समय के लेल भगवान के विश्राम अवस्था में दियौन, 5 मिनट 10 मिनट के लेल, फिर 6 बजे 7 बजे 8 बजे श्रृंगार आरती करू, फिर भोजन आरती करू, फिर संध्या आरती करू, फिर रात्रि शयन आरती करू। ई नियम छी। तऽ हम अहाँ दूटा अगरबत्ती देखा देलहुँ, हैया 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 12 बाजि गेल, 2 बाजि गेल, 2 बाजि गेलै, तऽ उम्हरसँ हल्ला करै छथि, ए जल्दी खो न, जल्दी नहा न, जल्दी कर न। तो की हेतै धर्म? ओ मिथिला धाम की धाम भेलै? हम अहाँ मिथिला धामके धाम नहि बनेने छी। तऽ केना ज्ञान हेतै? सत्संग से हेतै। सत्संग से की होइ छै? तऽ सत्संग से जे उत्पन्न होइ छै जीवन में सत्य चर्चा केनाइ, सत्य के चिंतन केनाइ, सत्य कार्य केनाइ, हर तरह के हर मनुष्य में भगवान के देखनाइ, ई सत्संग कर सत्संग से उत्पन्न होइ छै। बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई। सत्संगत मुद मंगल मूला, सोई फल सिद्धि सब साधन फूला। बिनु सत्संग की होइ छै? विवेक नहि होइ छै। आइ नारद जी के सनकादिक संगे सत्संग नहि होइतनि तऽ भागवत साप्ताहिक भागवत होइतनि, भक्ति ज्ञान वैराग्य के कथा सुनायल जैतनि? नारद जी के सनकादिक ऋषि संगे, हालांकि नारद जी जे छथिन ब्रह्मा जी सब ऑलरेडी पहले ही कथा सुन चुकल छथिन, लेकिन साप्ताहिक भागवत नहीं सुनने छलखिन। भागवत श्रीमद भागवते सुनने छलखिन, लेकिन 7 दिन में जे कथा कयल जाय, क्या तऽ कलयुग में तो ओते समय ही नहीं रहते, कलयुग में तो ओते समय ही नहीं रहते कि 1 महीना 2 महीना 1-1000 वर्ष के अनुष्ठान कयल जाय। ताहि दुआरे भगवान कहलखिन 7 दिन में तोहर मुक्ति भेट जेतौ। तऽ भगवान नारद जी मुनि स्वयं एलखिन आ सनकादिक से मिलकऽ 7 दिन में कथा सत्संग केलखिन। ताहि दुआरे सत्संग बहुत जरूरी छै। एहिमे सबसे पैघ संगति जे छै सत्संग जे छै गुरु सत्संगति। गुरु के मतलब की भेलै? गुरु गु रू, गु और रू। गु के अर्थ भेलै अंधकार। आ रू के अर्थ भेलै प्रकाश। गुरु वएह छथिन के कलयुगी गुरु से भैया हमर फोटो किया नहीं छू भगवान के पास, ए पर हार किया नहीं छू से नहीं, ए कनी अमर कर उमर कर उमर कर, ए कनी आई मन मंदिर मने ई काज करेनाइ छलै उम्हर करेनाइ छलै उम्हर। गुरु के अर्थ भेलै मनुष्य के अंदर से, शिष्य के अंदर से अंधकार से हटा कऽ प्रकाश की ओर लऽ जेनाइ। ई नहि कि भैया तू हमर भगवान के सामने हमर माला किया नहीं रखने छ, भगवान के सामने हमर फोटो किया नहीं रखने छी, नहीं, ई सब नहीं भेलै। गुरु के अर्थ भेलै आइ गुरु से सत्संग नहीं होते तऽ एतऽ नहि बैसतियै। यदि गुरु संगे सत्संग नहीं होते तब तो बैसतियै नहीं रहितियै, हमरा अहाँ आगे में रहितियै नहीं रहितियै। गुरु से सत्संग भेलै तो गुरु की केलखिन, अंधकार दुनिया में घुसल छलियै तऽ की केलखिन, प्रकाश में लेलखिन। अस्तो माँ सदगम्यो तमसोर माँ ज्योतिर्गम्यो। हे गुरुदेव, हमरा असत्य से सत्य की ओर लऽ जाओ, हमरा अंधकार से प्रकाश की ओर लऽ चलू। तो ओ भेलखिन गुरु, जे कि अंधकार से प्रकाश की ओर लऽ जाइ छथिन। सिर्फ कानमे फूकि देलहुँ दूटा मंत्र, दीक्षा दऽ देलहुँ, तऽ गुरु ओतबा तक नहि छथिन। गुरुके अर्थ छनि कि एक एकटा चीज जामे तक नहि बुझलकै हन तामे तक बुझेनाइ। पहिलेके गुरु छलखिन 2-2 साल 3-3 साल तक पहिले हरे कृष्ण महामंत्र का जाप करवाबै छलखिन, 16 माला 32 माला 64 माला जाप करू, अहाँ साधना करू, तपस्या करू, एकादशी के व्रत करू नियमसँ। ओहिके बाद जाकऽ साल 2 साल 3 साल के बाद गुरु ओ बीज मंत्र दै छलखिन, ओ दीक्षा दै छलखिन। अखन अखन तऽ अहाँ जइयौन गुरु लग, किछु गुरु एहन छथिन जइयौन 5 मिनट नहि किछु, हँ हँ कान फूकि देता। तऽ एहन गुरु सबसँ दूर रहब, एहन गुरु सबसँ दूर रहब। जामे तक से गुरु अंधकार से प्रकाश की ओर नहि लऽ जाए ओहन गुरु लग जेनाइ जरूरी नहि छै। यदि गुरु नहि भेटत तऽ जगत गुरु भगवान कृष्ण छथिन, राधा रानी छथिन, हुनका अपन गुरु बना लिअ, हुनके भजैत रहू। ओ स्वयं अहाँके भगवान कृष्ण के कहि दियौन, हे भगवान, किया तऽ स्वयं अहाँ आबि कऽ हमरा कान फूकू, बीज मंत्र दिया, दीक्षा दिया, आ नहि तऽ ओहि मार्ग पर हमरा सही गुरु से हमरा मिला दिया, मुलाकात करवा दिया, ताकि सही रास्ता हमरा भेटे, सही सत्संग भेटे। सही सत्संग नहि तऽ किछु नहि। ताहि दुआरे सही सत्संग भेनाइ बहुत जरूरी छै। तो श्रीमद् भागवत जखन कहलहुँ जन्म जन्म के पुण्य उदय होइ छै, तऽ श्रीमद् भागवत कथा के एक बेर श्रवण करे के मौका भेटै छै। और श्रीमद् भागवत कथा जे छथिन ओहिमे जे 18,000 श्लोक छै, कि 18,000 श्लोक में एक छोट छोट अक्षर से देखे छियै, काला काला अक्षर, ओ श्यामा श्याम के श्री राधा माधव के स्वरूप छथिन। यदि एकटा श्लोक नहीं पढ़ि पाबी, आधा गो श्लोक आधोटा नहीं पढ़ि पाबी, एकटा शब्द भागवत के एकटा शब्द पढ़ि ली, जीवन धन्य धन्य भऽ जायत। एहि कलयुग के जे कहलहुँ काल और व्याल, काल भेलखिन सर्प आ व्याल भेलखिन मेढक। जेना सर्प मेढक के पकड़ने रहै छथिन, ओनाहिए हम अहाँ जे छियै, हम अहाँ मेढक छियै आ कलयुग जे छै साँप के तरह पकड़ने छथि। एकेटा रक्षा के धार छथि, नाम संकीर्तन और श्रीमद् भागवत कथा, बाकी किछु नहि, सब व्यर्थ। व्यर्थ नहि छै, मतलब सब दूर लम्बा प्रोसेस छै, लेकिन शॉर्टकटमे कलयुगमे जते हमरा अहाँके पासमे समय अछि तऽ श्रीमद् भागवत सप्ताहिक कथा और हरि कीर्तन। हम बार बार कहि रहल छी, हम ही टा नहि, संसारमे हर केओ कहता, बार बार इएह कहता, ई सब पैघ किछु नहि। आइ हनुमान जी यदि परम भक्त छथिन, भक्तमे यदि चर्चा कयल जाय तऽ हनुमान जी परम भक्त होइ छथिन, छथिन ने? किया? हर हमेशा राम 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 जपै छथिन, नाम संकीर्तन, ओहिके बाद किछु नहि, ओहि संग मतलब किछु दुनियादारी नहि। सुबह उठू, भगवान के मंगला आरती करू, अपन चंदन लगाओ, मंगला आरती करू भगवान के, भगवान के फेर विश्राम करा दियौन आ बैठ जाओ अपन बीज मंत्र दीक्षा मंत्र लगाओ, दीक्षा मंत्र जाप करू। और यदि भगवान के आराम करे के छनि तऽ आराम करऽ दियौन। अहाँ जे मंत्र अछि नाम मंत्र, दीक्षा मंत्र अलग आ नाम मंत्र अलग, ओकर दोसर माला राखब, एके माला से दुनू मंत्र नहि जपब। बीज मंत्र जे दीक्षा मंत्र छै ओ एकदम से आसने टा पर हेबाक चाही, ओम्हर आम्हर दुनियादारी नहि हेबाक चाही, नहि तऽ ओहिमे बीचमे बाजि सकै छी अहाँ, बिल्कुल नहि बजनाइ छी, चाहे किछु भऽ जेतै। साधना छै। और नाम कीर्तन जे नाम माला छथिन ओ माला अलग राखू, खाय कालमे, हँसै कालमे, बाजै कालमे, गप करै कालमे, चलै कालमे, कखनो भी अहाँ नाम कीर्तन कऽ सकै छी, कोनो बात नहि। चलितो चलितो गप करितो करितो माला जपि सकै छी नाम कीर्तन के, लेकिन दीक्षा मंत्र आसनी छोड़ि कतहु नहि, ओहो आसनी केहन पवित्र आसन, उम्हर आर बिल्कुल नहि। आब सुनियौ, जखन अहाँ नाम कीर्तन करबै, बहुत नाम कीर्तन करबै, 16 माला डेली करबै, 32 माला, 64 माला डेली करबै नित्य, तऽ की हेतै? परम धाम पहुँच जेबै। परम धाम पहुँचला के बाद अहाँके कोनो सेवा नहि भेटत, लेकिन बीज मंत्र जे छै, दीक्षा मंत्र जे छै, देखियौ ई सब गुप्त रहस्य छै, अहाँके नहि भेटत कतहु। जखन अहाँ बीज मंत्र दीक्षा मंत्र के जाप जे करबै तखन परम धाम में जाके अहाँके की भेटत? सेवा भेटत। परम धाम में जाकऽ सेवा भेटत। और सेवा में एकटा हमरा कहू, अहाँ आइ हमरा घर एलहुँ, अहाँके एक्चुअली अपन घर छी, ठीक छै, श्री जी धाम अहाँके अपन धाम छी। एहिमे जते भी गोटे छियै किछु ने किछु सेवामे लागल छियै, ठीक छै, केओ भगवानके लेल खीर बना रहल छी, केओ माला बना रहल छी, केओ आसनके सुन्दर साफ कऽ रहल छी, किछु ने किछु भगवानके सेवामे लागल छी। आओर अहाँ जे छी गुमसुम भऽ कऽ बैसल छी तऽ अहाँके केहन नीक लागत? कते नीक लागत? नीक लागत? नहि नीक लागत। अपने मोन हैत, ओह हमरा किछु सेवा नहि भेटैया, अपने अहाँके मोन हैत। तऽ नाम कीर्तन केलासँ अहाँ गोलक धाम परम धाम तऽ पहुँच जायब, निकुंज तऽ पहुँच जायब, लेकिन दीक्षा गुरु मंत्र से हुनकर जे नियम से जाप करबै तऽ ओहिठुना भगवान के सेवा करे के मौका भेटत। बोल श्री बांके बिहारी लाल की जय, बोल श्री कृष्ण कन्हैया लाल की जय। तो नारद जी जे शंकादिक संगे चारो ऋषि संगे सत्संग केलखिन, वएह सब भक्ति ज्ञान वैराग्य के मूर्छा खुजलनि हन, ठाढ़ भऽ गेलखिन हन और नाचनाइ गेनाइ शुरू कऽ देलखिन। ई नारद के अर्थ की छियै? सत्संग भऽ रहल छै, याद राखब, हम भागवत कथा नहि कर रहल छी, सत्संग। ई नारद के अर्थ की छै? नार जोर दो, नार के अर्थ भेलै जल, नर आ द के मतलब भेलै कि दान केनाइ, जे जल दान करै छथि, ज्ञान दान करै छथि, हुनके नारद कहल गेलै हन। नारद के शिष्य प्रहलाद जी महाराज, ध्रुव जी महाराज, केहन केहन शिष्य छथिन। हुनका हम अहाँ की कहै छियनि? चुगलखोर कहै छियनि। हम अहाँ कहै छियै नारद छँ, यानी चुगलखोर छ रे भैया। नारद के अर्थ समझियौ जे जल दान करै छथिन, ज्ञान दान करै छथिन। ज्ञान दान से पैघ एहि संसार में किछु नहि छै। जिनका माथा पर हाथ दै छथिन, प्रहलाद जी के गर्भ में हाथ देलखिन, प्रहलाद जी बना देलखिन। ध्रुव जी महाराज के 5 साल के अवस्था में माथा पर हाथ देलखिन तो ध्रुव जी बना देलखिन, ध्रुव एहन भक्त बना देलखिन। बोल श्री बांके बिहारी लाल की जय। ताहि दुआरे कहल गेलै हन, बड़े भागे मानुष तनु पावा, सुन दुर्लभ सब ग्रंथ ही गावा। ई शरीर जे अछि, मानव जे अछि, मानव रूपी शरीर जे भेटल हन अहाँके, बहुत दुर्लभ छै। देवतागण असमर्थ छथिन पाबैके लेल। भगवान बड़ा सोचि समझि कऽ ई मानवके बनेलखिन, अन्तिममे बनेलखिन, अन्तिममे बनेलखिन। सबटा दुनियादारी बना कऽ तखन किछु एहन चीज बनाबी जेकि हमर भक्ति। आब गाय महींस भक्ति करतै भगवानके? चिड़िया जे उड़ै छै से की करतै? अपन अपन जीवनमे लगथिन। ताहि दुआरे भगवानके बनेलखिन कि हमर भक्ति करै, हमर नाम महिमाके गायन करै। लेकिन हम अहाँ कुटुम्बके, समाजके, अपन समाज तऽ आब आदमी समाजके तऽ बुझिते नहि छै, वैल्यू मतलबे नहि छै। अपने परिवारमे लागल छी, बच्चाके उएह आइ गप करै छलियै। पहिले जमानामे बच्चाके कन्हापर बैग दऽ देल जाइ छलै, थैला एकटा, इसकुल भेज देल जाइ छलै। आब एकटा माताजी जे छथिन से पूरा दिन अपन पुत्रके इसकुल केना जेतै, इसकुलसँ एलै तऽ ई कपड़ा खोलियौ, ई खोलियौ, ई पहिरैयौ, आइ ई छियै, आइ ओ छियै, एनामे लागल छै। एकटा माताजी पूरा अपन पुत्रमे लागल रहै छथिन, अपन पुत्र पुत्रीमे, अपन सन्तानमे अपन जीवन व्यर्थ कऽ दै छथिन। की भऽ जेतै ओहिसँ? बोल श्री बांके बिहारी लाल की जय। आरती कऽ लै छी।